श्रोतागण नमस्कार, समस्त मिथिलावासीके प्रणाम। अहाँ सबके सूचित केने छलहुँ हेँ, आइ लाइव परिचर्चाके शीर्षक छै, विषय छै जे गोधियाँ गिरोहमे बँटल मैथिली साहित्यकार आ तेकर किरदानी। भाइ, साहित्यकारो गोधियाँ गिरोहमे बँटल होइ छै, ओकरो गिरोह होइ छै, सुनिके अहाँके आश्चर्य लागल ने? हँ भाइ, मैथिली साहित्यकारके सेहो गिरोह छै। ओहिना जेना अहाँ चम्बल घाटीके लुटेराके बारेमे सुनने हेबै जे ओहिठाम डकैत होइ छलैए, या मुम्बइमे अंडरवर्ल्डके डकैत होइ छै, गैंग गिरोह होइ छै, रेलवे स्टेशन सब पर लूटमार गिरोह सब होइ छै, तऽ तहिना मैथिली साहित्यकार सभक सेहो गिरोह छै। आ कोन कोन चर्चित गिरोह सब छै तेकर हम अहाँके वर्णन कऽ रहल छी आ बारी बारीसँ ओहिपर व्याख्या विश्लेषण हेतै। जेनाकि मैथिली साहित्यकार सभक गिरोहमे चर्चित जे गिरोह सब छै, मठाधीश ज्यूरी संयोजक गिरोह, पुरस्कार लुटा प्रकाशन गिरोह, अगुआ पिछलगुआ होहकारी गिरोह, सगर राति दीप जरे गिरोह, विद्यापति समारोह मिथिला रत्न बाँट गिरोह, औरो कएटा गिरोह छै। आब जे गिरोह सबके नाम अहाँ सबके सुनेलहुँ हेँ ओकर किरदानियो कनि कहि रहल छी। मठाधीश ज्यूरी संयोजक गिरोह, एकरा पूरा मैथिली साहित्य पर आधिपत्य छै, मनमाना छै। अर्थशास्त्रके भाषामे कहि लियौ तऽ एकाधिकार छै जे के हमरा की कऽ लेत, के हमरा कथी कऽ लेत, जे हेतै से मनमाना करब। किया तऽ साहित्यकार सबमे एकजुटता नहि छै, पब्लिकमे जागरूकता नहि छै, तऽ ताहि दुआरे एहि संयोजक आयोजक मठाधीश सबके जे मन होइ छै से करै छै। जकरा मन होइ छै तकरा पुरस्कार दै छै, जकरा मन होइ छै अपना जे चेला चटिया होइ छै गोधियाँ गिरोहके तकरा अहाँके साहित्य अकादमीके कार्यक्रममे बजबै छै आ एकदम खुलिकऽ मनमाना करै छै। तऽ मिथिलावासी चाहे अहाँ आम दर्शक होइ, साहित्यकार होइ, अहाँ जे जागरूक नहि हेबै ताबे तक एहि मठाधीश सब पर केना अंकुश लगायल जेतै या केना जवाब मांगल जेतै जे मैथिली साहित्य बारहो वर्ण लेल उपयोगी सहयोगी होइ। आओर अहाँके एकटा गिरोहके चर्च केने छलहुँ जे पुरस्कार लुट्टा प्रकाशन गिरोह। बीचमे अहाँ सब सुनने हेबै जे पेन ड्राइव वलाके पुरस्कार मिललै आ ओकरा प्रकाशनके आओर किछु लेखक सबके किताब एलै तऽ ओ अपन जी हजूरी कऽ कऽ तेकरे सबके खाली पुरस्कार दियबा रहल छै। तऽ पुरस्कार लूटै लए चाहे ओ अकादमी पुरस्कार हो, मैथिली भोजपुरीके हो या विद्यापति वला जे भी कोनो पुरस्कार हो, ई प्रकाशन वला सब हरदम ओहि भाँजमे रहै छै जे भाइ दोसर आदमीके नहि, दोसर साहित्यकारके नहि पुरस्कार हुअ दही, ई पुरस्कार लुटे गिरोहटाके जे सदस्य छै या ओहि गैंगके जे साहित्यकार छै तकरे टा पुरस्कार हेबाक चाही। आओर अहाँके कहने छलहुँ हेँ जे चोरनुकबा विद्वान सब दिशा गिरोह। अब भाई विद्वान चोरनुकबो होइ छै? हँ, एकदम दावाके साथ हम कहि रहल छी जे मैथिली जे साहित्यकार सब छथि ओ कहै लए तऽ विद्वान, आब से अपना मने कि पब्लिक मने वएह सब कहता, लेकिन हिनका सबके किरदानी जे मिथिला मैथिलीके ज्वलंत मुद्दा पर कोनो निसाफ गप बजैके हो, जायज निजायज गप बजैके हो, तऽ ई सब एकदम चोरनुकवा निबदी लधने रहै छै कि जे नहि हम किछु बाजब, नहि लोकक सामनेमे आयब आ नहि हमर मंच रोकायत। हिनका मनमे ई कतहु ने कतहु डर रहै छै जे किछु जायज नाजायज साफ निसाफ जे किछु जे बाजब तऽ काल्हिके डेटमे मठाधीश सब मंच नहि देत, पुरस्कार नहि देत, तऽ ताहि दुआरे ई सब चुपचाप। आ जे सब दिशा गिरोह छै से अगुओ दिस छै, पिछलगुओ दिस छै, आ ओ सब जे हँ कह जे समाधानो हेबाक चाही, मैथिली मानक संशोधितो हेबाक चाही, इहो कह जे हँ किछु लोक मैथिलीके हाईजैक कऽ के रखने छै, आ इहो कह जे कि कोइ ककरो रोकने छै, तऽ मतलब तीनोमे आ तेरहोमे सब दिस ई सब छै। तऽ सब दिशा गिरोह ई सब नहि कहियो चाह जे मैथिली साहित्य आम जन तक पहुँचे या ओकर जे व्यवहारिक समस्या छै गिरोहवादवला तेकरा केना तोड़ल जाय। आओर अहाँ सबके एकटा गिरोहके चर्च केने छलहुँ हेँ जे अगुआ पिछलगुआ होहकारी गिरोह। आब देखियौ जे सब मैथिली साहित्यके नामे आयोजन करै जाइ छै से कोनो आयोजन हो, दिल्लीमे हो, कलकत्ता, सहरसा, दरभंगा, जतऽ हो, तऽ ई जे आयोजनी जे अगलगुआ ई अगुआ सब जे छै जे सब अपन जातिगत स्वार्थ लए या अपना संस्कृतिके प्रचार लए या मैथिली साहित्य पर कब्जा लए ई सब जे संगठन सब बनौने छै, या ओ साहित्यिक संगठन कहियौ, राजनीतिक संगठन कहियौ, आ ओ ओकर अगुआ छियै। आ तेकरा संगे जे ई पिछलगुआ जे कि सोलकन रचनाकार सब जे छै पेट भाड़ा सब जे दौड़के सगर राति दीपमे चलि गेलहुँ, दौड़के विद्यापति समारोहमे चलि गेलहुँ, दौड़के ओहिठाम चलि गेलहुँ, हेजक हेज चलि जाइ छै आ केखनो एकरा सबके विरोध करैत नहि देखबै पिछलगुआ सबके। किया तऽ भाय विरोध केला पर एकरा मंच नहि देतै ई अगुआ सब, नहि कोनो पुरस्कारमे नाम सुनिया देतै, नहि कोनो छोट मोट वेबिनारमे बजौतै। तऽ ई अगुआ पछुआ लग जे पिछलगुआ जे गैंग गिरोह छै तकर इएह किरदानी छै जे अपने सब मैथिली साहित्यमे घुसियाएल रह, ओझियाएल रह, ओझरायल रह, अनका नहि आगू बढ़ऽ दही। आओर जे अहाँके कहने छलहुँ एकटा गिरोह जे सगर राय दीप जरे, ई अखन वर्तमानमे देखबै खूब चलल छै, तऽ ओहोमे दूटा ग्रुप गिरोह छै जे आयोजन क्रम संख्या लए ओकरा सबके आपसमे मुक्का-मुक्की भऽ रहल छै। आ से दरभंगा का राम सुपल जी अहाँ कार्यक्रमसँ जुड़ल छी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब अपन कमेंटसँ अवगत करेबै आ आनो श्रोतासँ आग्रह जे अहाँ सब ई लाइव परिचर्चा सुनिके जरूर अपन अपन विचार दियौ। तऽ ई जे सगर राय दीप जरैवला सब, ई राम सुपल जी जय माँ जानकी जय मैथिली लिख रहल छी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आ तैं हम मिथिलाके आम दर्शकके जे मैथिली साहित्यकार सब साहित्यकार सबक जे गैंग गिरोहबादी जे समस्या छै तेकरा दिस ध्यान आकृष्ट करबै दुआरे, ध्यान देबाक दुआरे ई लाइव पर चर्चा लऽ कऽ अबैत रहै छी जे मैथिली साहित्य जे छै से आम लोक जन तक पहुँचे, ओकर बात होइ। आओरो श्रोता जुड़ि गेलहुँ हँ, बहुत बहुत धन्यवाद। आ उम्मीद करै छी एहिना अहाँ सब जुड़ब लाइव पर चर्चासँ। तऽ जे सगर राति दीप जरैवला जे गिरोह कहने छलहुँ अहाँ सबके, जे आब देखियौ अहाँके दरभंगामे जे आयोजन भेल रहै ओहिमे अध्यक्ष पदके रहै आ आयोजक के रहै जे होकारी झा रहै, केना विवाद भेलै आ आनन फाननमे बिना कोनो अध्यक्षीय या कोनो सहमतिके तुरन्त ओकरा गुवाहाटीमे आयोजन कऽ लेल गेलै। किया जे आन जे साहित्यकार सदस्य छै, बहुजन वर्ग छै, दलित पिछड़ा वर्ग छै, ओकरा ई सगर राति दीप जरै आयोजनके मौका नहि मिलै। आ फेर ओहिठामसँ एकटा ग्रुप अहाँके बैठ गेलै जे निर्मलीमे जाके अहाँके सगर राति दीप जरै केलकै। तऽ भाय एनामे साहित्यकार केना एकजुट हेतै? आखिर ई क्रम संख्या आ आयोजन संख्या लए किया विवाद छै? आ एहि विवादके केना दूर करी जाइ जेतै? एक तऽ ओहू सगर राति दीप जरैमे ओ अल्ला रुदल वाला हाल छै जे मतलब ओ साहित्यकारे सबटा गेलै कथाकार बनिके अपने कथा वाचन केलक, अपने सुनलक वा ओहीमे से 5 गोटे ओहि गिरोहमे से लोक समीक्षा केलकै, ओहो भेलै। आ 1-2 घंटा बाद किछु लोक झुकऽ लगै छै, किछु लोक सुतऽ लगै छै। तऽ सएह छै सगर राति दीपके हाल। आओर एकटा अहाँके कहने छलहुँ हेँ जे विद्यापति समारोह, मिथिला रत्न गिरोह, अहू दुनू गिरोहके किरदानी एकदम गजब छै। तऽ की जे खाली बाबा विद्यापतिके नाम पे आयोजन केनाइ आ मार्केटिंग केनाइ, विद्यापतिके बेच बेच खेनाइ, ओहिठाम विद्यापति समारोह, ओहिठाम अरे भाय विद्यापति जी कहलखिन कि जे देसिल बैना सब जन मीठा। तऽ देसिल बैना मतलब कि जेकर जे बोली छै, जेकर जे मातृभाषा छै, ओ सबसँ मीठ होइ छै। तऽ अहाँ अनकर बहुजन वर्गके जे बोली छै तकरा अहाँ सब रार बोली कहै छियै आ विद्यापति नाम पर अहाँ समारोह।